छह तऽ घास भूसा कखनो एतै। केहन बात बाजै छी दीदी? हमरा बियाहके तऽ एको दिन नहि भेलै आ नव धव कनिया भऽ कऽ केना जेबै चौरी घास लाबऽके लागी? गई झबरी दीदी, अभी तऽ लव धव कनिया के जब बाहर निकालै छी घास भूसा के लागी तो लोग देखतू तऽ कथी कहतू गई? थू थू करतू सब गई। गे चमेली, हमरा से बेसी जबान नहीं लड़ा। एहि घर के जेठ दीदी हम छियै, हमर हुकुम चलतै। के कोन काज करतै ओकर डिसीजन हम लेबै, तू अपन मुंह बंद क के राख। दीदी, ओते चमेली बौआ पर नहि पीतौ। अहाँ जे कहबै ने करऽके लागी, हम से करबै। अभी बर्तन माजऽ लए जाइ छी, फेर खाना बना कऽ घास लाबऽ चलि जायब। बढ़िया बात कहलियौ तऽ केना मुंह लटका लेले बिसुन बिलाइ कहाँ के। अगर हमर बस तऽ एहि घरमे चलतियै ने तऽ ठोठी दबा के मारि देतियै। केहन बात बाजै छी बौआ? जेठ दीदी नहि मतारि दाखिल होइ है। बाजि देलकै तऽ कथी भऽ गेलै? एहन नहि सोचू। एगो बात अहेँ कहू तऽ भौजी, काल्हि अहाँ बियाह कऽ के एबे केलियै, आइ अहाँके घरसँ पठबै आ घास भूसाके लागी, अहाँके तऽ आराम करऽके है ने? ई बढ़िआँ बात नहि है ने? कथी तकै छी? चुपचाप ई कपड़ा उठो आ खींच कऽ। दीदी कहलकै ग जे बर्तन भाड़ा माजि कऽ भनसा भात कऽ कऽ चौरी घास लाबऽके लागी, तऽ कपड़ा आइ केना होतै खींचल? राखि दियौ ने, काल्हि खींच देब। आँय, तू हमर घरवाली छी कि दीदी के घरवाली छी? हमर गप करबे कि दीदी के? भैया, भौजी के तू केला डांटे छह? ठीके बात तऽ कहलका भौजी। जक्के झपट मारबो ने मूड़ी घूम जेतबो नी। आइ गे, घर वाला घर वाली के बीच में तू टपके चकेला आ? आ तू कथी तकै छी? भुकुर भुकुर कपड़ा ले, हमर कपड़ा धोएके चाही तऽ धोएके चाही। छोड़ दी भौजी, आनू हम कपड़ा धो देला जाइ छी, अहाँ बर्तन मसि लू। छोड़ि दियौ ने बौआ, हम धोइ लेबै। रह दियौ भौजी, हम अपने धो लेबै। एगो बात कहू बौआ? हाँ बोलू ने भौजी। अहाँके भैयाके रातिसँ देखै छी केना ने केना करैत। ओकरा बारेमे छोड़ू ने भौजी, कथी कहू हम अभी ता लेटो हाथ आ दीदी आयत ने तऽ बात कहिने दुनूके कहत, बुझलियै ने? चलू लू बर्तन। चलू। भगवान हमरा दुखे दऽ देने हँ। एगो बेटी छल हमर जिगरा के टुकड़ा, तेकरा तऽ विदागरी करा देलियै। हमरो एगो बेटा रही तऽ पुतोहु घरके काम धाम करितै। केना करू, हमरा तऽ कुछ नहि पुराइया, बूढ़ शरीर साथ नहि दैया। हे भगवान, की करू? गाम वाले, यो गाम वाले, देखे तू अतही छी बैठल, हम तोरा घर में हल्ला करे छियो। हठ घर दऽ तर अछि पी कऽ भरम भेल भेल घर में केना है बुढ़िया नहीं है, तोरा कुछ फिकिर छ? देखिए गाम वाले, हम कत्ती के टेंशन लू से कहता। एक तऽ टेंशन हमरा एहि चीज के हवा कि हमर बिजली बेटी चलि गेल, ओहि के चक्कर में हम दारू पी के एलियै। हे बिजली के बाप, ता तू त छा, तू एकरा कोरा क खेलैने त एते माया छौ। हम 9 महीना कोख में रखने छी, हमरा कते माया होत? हमरा बड़ टेंशन है। एना कर, हमरो लागी लेने आब दारू आ हमहूँ पी कऽ टेंशन खत्म कऽ लै छी तऽ बताई। देख गाम वाले, तोरा एक रत्ती दिमाग ना हो? आय तू केना दारू पीबी से कहता? हम तऽ मर्दाबा छी तऽ हम दारू पी छी। हाँ, मर्दावा सब दारू पी कऽ रहे बरम भेर भेल आ घर के टेंशन नहीं रखैया। एको रत्ती फिक्र छ तोरा कि बेटी चलि गेल ससुरा, केना होई नहीं नहीं, बुढ़िया घर में कथी लैतै कथी बनैतै से नहीं देखबा? आँय, हमरा चल होइया बढ़िया सँ। तू टेंशन केना लै छै से कहता? गे हम हीरो जमाय केने छी, हीरो जमाय। एहि गाँव में हमरा जमाई जी का केकरो जमाई है आय तू बिजली के एक रत्ती टेंशन नहीं ले आ टेंशन ले के हो तो तू अपन टेंशन ले बुझलिए बिजली के बाप तू ही एगो बात कहता फूल सन के बेटी चल हमर दुइयो दिन बियाह कैला नहीं गेल ओहि घर में केना ओहि की रीति रिवाज है केना कऽ हमरा बेटी के रखैया तोहर फर्ज की बनै छ कि अपना बेटी के हाल समाचार पूछना आइ आ तू हमरा डांटै छ गे बुढ़िया बेटी के जे ओते टेंशन होयो त रखते नहीं अचरा में बांध के कैला बियाह कैला झूठे फूसे के हमरा टेंशन दे अब बक। रुको ना ए, बिजली का भाव है रुको ना या का बात कर मदर खसवा के ए माई के माई जते बाहर के यार रही के लाई मदर खसवा के भैया तोरे सहारा हम जी रहल छी नहीं तऽ हम मरि गेल रहितियो जाले ई अमृत हमरा अंदर नहीं जाइ छौ ने ताले तो हमर साँसे नहीं जाइ छौ धड़कैत। मार रे रंजितबा इएह चालि पना तोरा पुरनकी घरवाली छोड़ि के चलि गेलै इएह नशाके चलते अभी तो तो सुधर चलि गेलै तऽ की भऽ गेलै हम कुमारे छी अरे सार तू जे कहै छी बलू गजेरी छै सार अपने घर हो शीशा के दोसर पर पत्थर फेंक छी देखो भैया जना सारी भला आदमी रहे रे हम पिए छियै लेकिन कहियो काल टाइम मिला के पिए छियै लेकिन तोरा जकाँ एडिक्ट नहि छियै पागल नहि रहै छी गाँजे पाछू बुझली ने चुप। एक कोन एहन पागल आदमी छलै ग कि तोरा सन सन नशेड़ी के अपन बेटी दऽ देलका बियाह कऽ लेली रहो ए देखे में कोनो दम छी भैया लावा रे एक दिन चोरी करबी तैयो आ 10 दिन चोरी करबी तैयो भैया चोरे कहते रे रंजीत तू ठीक नहीं करे छी रे बेसी बकर बकर नहीं कर रे हमरा बहुत से प्यार नहीं है प्यार है हमरा ई गाजा से गोटी से बुझली घर वाली बगैर रह सके लेकिन ई रंजीत गाजा बगैर ना है केना भैया हाँ सही बात है बुआई रे एना में तो जल्दिए मर जेबे रहो अरे रे जिया के आइले से तू मरे वाला बात करे छे हैं? रे तोरा कोई नहीं समझा सकू तो हम मर से हाथ जोड़े से मतलब नहीं दही दही ओकरो पिया दही तखन से तोहे तन ले छी ले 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 भौजी एगो गप कहू कहू ने बौआ जहिया से हमरा अंगना में टांग देलियै तहिया से हमर घर स्वर्ग भऽ गेलै दूर जाउ बौआ अहूँ ने कते मजाक करै छी से करबे करै छियै यदि हम भाग्यशाली रहिती तऽ अहाँके भैया हमरासँ झझकिके के बात करितियै भाभी भैया से ई उम्मीद नहीं राखू कैला बौआ एहन कोन बात है से कहली भाभी हम जे एगो बात कहब तऽ भैया के आ दीदी के तऽ नहीं कहबै ने अहाँ हमरा कोनो बात अपन जानि कऽ कहबै आ हम झगड़ा लगा देब एते झगड़ लगौन छी कहू ने बौआ हम नहि कहब अहाँके दीदीके अहाँके भैयाके भौजी हम अहाँके भौजाइ नहीं मानै छी हम दीदी मानै छी आ कहलियै हमर भैया नहि अहाँके लायक नहीं हब बुझलियै ने बौआ कैला अहाँ कहै छियै जे अहाँके भैया हमर लायक नहि है एहन कोन बात है कथी अहाँ सब हमरासँ छुपाबै छियै हमरासँ कुछो नहि छुपाउ जे बात है से साफ साफ हमरा बौआ कहू हमरा मन खुटखुटाइ है बात ई है भौजी भैया ना एक नंबर के नशेरी गजेरी है जाहि दिना नहीं पियत ना ताहि दिन तऽ पागल जेहन करैत रही कथी अहाँके भैया नशा करे है देखिए हम अपन बेटी के घरे खोजी छी आ ई चौरी में आके बैठल है लेकिन इहो बहुते टेंशन ले है बिजली बेटी ई चौरी में आके कथी करै छै अकेले बाबू टेंशन हमरा एहि बातके है तू तऽ हमर बियाह कराबै छह लेकिन ओहि लड़काके बारेमे नीकसँ तू बुझलह जानलह कि नहि, केहन है नहि है, उएह बातके टेंशन है हमरा। बिजली तोरा बुझायो कि हम गलत आदमी के हाथ पकड़ा देबो कि उ लड़का बहुते नीक है, लाखों में एक है आ बहुते धनिक मनिक है। देखऽ बाबू, हम धनिक पर नहि जाइ छियै, तू गरीबो घरमे हमरा बियाह करा देबह ने आ ओ लड़का बढ़िआँ रहतै, ओकर कैरेक्टर अच्छा रहतै तऽ हम करऽ ला तैयार छियै, लेकिन गजेरी नशेरी नहि होइके चाही, गोटी नशा खाइवला नहि होइके चाही। गे बेटी गे, तोरा बुझायो कि हम दरपीवा लड़का से तोरा बियाह करा देबो? गे हम अपने दारू पी छियै, लेकिन तोरा नीक लड़का से बियाह करबी छियो। उ कुछो नहीं खाए है, नहीं गांजा नहीं दारू कुछो नहीं, तू टेंशन नहीं ले। देखऽ बाबू, आइ काल्हिके जमानामे नहि 99% लड़का नशा करै है, 1% एहन लड़का है जे नशा नहि करै है, घर परिवारके देखै है। तऽ उएह बात हम तोरा कहै छियऽ, नशेबाज लड़कासँ हमर शादी नहि कराबिहऽ बाबू, भूलोसँ नहि, नहि तऽ हमर जीवन बर्बाद भऽ जेतै। उहे बुझ बेटी गे, 99% लड़का खराब रही ने आ 1% नीक है तो उहे ने लड़का है वो। सच्चाई बात सुनली तऽ कानऽ लगलियै। बौआ, जे बातसँ हमरा सब दिना डर होइ छलै, आइ उएह बात सच भऽ गेलै। उएह चीज भगवान हमरा नसीबमे लिख देलकै। हे भगवान, कोन जनम के हमरा तू बदला लै छ? मन खराब, तैयो जाय पड़ै हवे जरना काठी लिअ लागे। के भते की करू? कते गेलियै? हे जय, डर नहि काज करैया। ई बुढ़बा क्या कहै छियै कि मदद करला तऽ कोना सुनबाइ नहि, कतऽ होतै दारू पियैत एक भऽ गेल। काकी, हम बोल कथी बोलू गाय? चम्पा बाबा गै, गे बेटी गे, कतऽ गेल छला है निमा? गे काकी, कपड़ा के नाप दिया गेल छलियै। आ तोरा कथी भेलो सेना छै रोड पर बैठल? गे बेटी गे, या भागिन के कथी होतै, भगवाने हमरा दुख दऽ देने है। बाध गेल छली जरना काठी लाबऽ लागी, वएह नहि चलऽ सकै छी तऽ बीचमे बैठ रहलियै गे बौआ। जब बेसी दिक्कत होइ हो तऽ बिजली दीदी के बोला ले न, 10 दिन लागे तो काम सम्हारि देतो। दूर जो, कथी कहियौ गे बेटी गे, जहियासँ गेलै छै अपना ससुरा, एको दिन नहि फोन कयलक के माय जिंदा होय के मरि गेल होय। गोटी दवाइ खा लेब अपने गे बौआ, मन खराब ठीक भऽ जायत। आइ गई काकी, बिजली दीदी जहिया से गेल तहिया से फोन तो नहीं करने हो के? नहि गे बौआ गे, एको बेर नहि फोन कयने हो। हमर तऽ छाती फटैया सोचि सोचि कऽ, गप सुनला कान तरसि गेल। गे बुढ़िया, जब ओनी से फोन नहीं करू तो एनियो से कमती में करऽ के चाही तोरा फोन नहीं? गे की कहियौ गे, तोहर काका के देखै छी दारू पी कऽ भरो बियर भेल रही, हमरा हुते होत लगायल फोन तोन। ले चल काकी, हम दै आबै छी बोइ के जरना घर। आगे बेटी गे, कनि बोइक ला चल। भगवान तोरा खुश राखौ गे बेटी। चल चल बेटी, अगाड़ी अगाड़ी चल, हम अबै छियै। आइ रे रंजीत, तू फेर नशा कऽ के एलियै रे? हाँ, केलिए नशा। कथी है? आइ रे, जब तोरा हम मना कैले छलियो कि अभी घर से बाहर नहीं जाए के लागी 2-4 दिन, तऽ तू कैला गेलहिय? आ इहो बहु जे छोड़ के चल जेतू तब की करबी तू? तोहर मन कथी, कोहबर के कनिया बन के घर में रहियाओ? रे कोहबर के कनिया बन के नहीं कहै छियौ रहला, बाहर तू कुछो कर, नाशा खो, गोटी खो, कोरस पी, लेकिन घर में जे उ कनिया मौगी आयल हौ ओकरा थाह नहीं चलऽ के चाही कि तू नशा करै छे, नहीं तऽ उहो घरवाली तोरा छोड़ कऽ भागि जेतौ। तोरा कथी बुझाय, वही मौगी के लेल हम नाशा छोड़ दियो? वो काम हमरा होते नहीं होगा। देखी भाई, तू बात नहीं बुझै छीही। तोहर बियाह करावे के लागी हम कोन कोन पापड़ बेल के तक करेलिए, ओहो मौगी के तू बढ़िया से नहीं राखबीही तो तोहर दिन दुनिया केना चलतौ? हमरा दिन दुनिया ला तू नहीं होते सोच। गाजा जिंदाबाद। हमर दिनो ठीक रहे है आ रातो ठीक रहे है। अरे तोरा जरे हम नहीं जीतबे, जो जो सूत ग। अभी उ कनिया मौगी नहीं घरे, नहीं तो यौती त जान जेतै, लोको से हुन बुझ जेतै त कहती काल्हे बियाह भेलैया आ ये से स्टार्ट भ गेलैया दारू नशा। चल घर में निकाल न रे चप्पल रे कोरही बा। आइ हो काका, दारू पियला ढवा जुड़ै छ आ बेटी के जब भेंट करला तेला ढवा नहीं जुड़ै छ। काना काकी कत दिन से भेंट नहीं करने, नहीं फोन करे दीदी। गे हम बेटी ल कथी कर जाओ से कहता, बेटी ल कथी धरायले रसभरी रसगुल्ला ऐ से दौग दौग के हम जइए। देख काका, अभी दिन समय खराब है के दीदी के दहेज के लागी टॉर्चर करत हते, एक चोटी जाकर भेंट लेबह त नहीं होता। देख बौआ, हमर जमाई ने गोटी गाजा दारू नहीं पिए से दहेज के लागी टॉर्चर करते, बुझले गे राम जी का राम जी का बहुते सोच समझ के हम अपन बेटी के बियाह कइने छिए। ई जमाना कलयुग है काका, रामो रावण बन जाए के ऊ त तोहर जमाई छो। छलै ई सब कऽ देबै ने तऽ कोसी आसान रहतै की। चमेली। हाँ दीदी। ई कथी करै छी तू गे अतेक रौद में? गे दीदी, मोटर सुइ गेल छलै ने तऽ कहली झाड़ि झुड़ि के आ निकालि लै छी, कते दिन से पड़ल छलै। गे ई काम छोड़, उठ त उठ। घर में आरो आदमी है कि नहीं काम करे वाला से तू करै छी एते रौद में? गे दीदी, तू ही एगो बात कह त भौजी असगर त कते काम धंधा करते गे, हम कनिका हाथ बटा दै छी तऽ तोरा कथी होइया? तोरा कोनो काम धंधा करऽ के जरूरी नहीं है। उ मौगी खाली खाही ला आयल है, उ नहीं करती तऽ के करतै? आइ गे दीदी, तू जे भौजी के साथ एना करै छी ई बढ़िया बुझाया, आ तोरा साथ जब तोहर ननैद देना करतौ तऽ केना बुझत मन? एके थप्पड़ मारबौ नहीं कि सीधे मुंह उल्टा देबौ। ओकर औकात की है? हमरा जोरे तू ओकर तुलना करै छीही? उ एगो गरीब घर के बेटी है, नौकर जकाँ ये काम करऽ पड़तै। फ्री में आयल है, कोनो दहेज लऽ कऽ नहीं आयल है। रहि गेलै बात हमर, तऽ हम केकरो लात तर में रहऽ वाली नहीं छियै। धनी गरीब से कुछो नहीं दीदी, मन में इंसानियत रह के चाहिए। हे एहन इंसानियत नहीं राख, ई मौगी जब पैंज लेतौ नहीं तऽ राति दिन तोहरे सबसे काम करबेतौ, बुझली ही? चल रौद में नहीं झाड़तै उ मौगी। वानी सता फोन करै नहीं है आ तू अपना मन से नहीं करबा, ई मोबाइल धरा या फोन लगा। अहू नहीं फोन लगावा, फोन लगावा केने रहे ला लगावा ना। जाए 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 है फोन तब उठ पे है तब कहो कि मातार के मन खराब हो, 10 दिन ना आब दियाला मेहमान से बात कर। हे रुक न रुक न, कते ओकताइ लगी छे। हेलो। हाँ बाजू ना, की बात? कहलियो बौआ हमर बेटी केना है आ कहियो ओनी से फोनो नहीं करी है, की बात? हम तऽ कहैत रहै छी अहाँके बेटी के जे हे कनिया तो अपना माई से बाबू से बतियाला, तऽ उ कहैत रही कि हमरा बतियाई के मने नहीं करैया, तऽ हम कथी करियै? ओना कैला बज ऐसा अब तोरा होते नहीं बात करब तो। हाँ तो ले तोरे उते तो बात कर, बात कर। हे अल्लाह बौआ, हे हमरा बड़ जोर मन खराब, हमरा बेटी के 10 दिन आबत बौआ। मन खराब हब तऽ हम कथी करू? हमरो घर में काम धंधा है नहीं। एहन बात छलैया तऽ बेटी के यहाँ बियाह कैला कऽ देलियै, घरे में राखि लीती नहीं। केहन बात करै छ बौआ? आय के केकरा घर में देही से मांगी रहो है तऽ नहीं जाय है। एगो बात कनी कहीं हमर बेटी कनी गप करा दा तऽ बड़ मन लागल बात करऽ के। दहता फोन। हाँ हाँ, होतै होतै, हम अहाँके बादमे बात करा देब। हम दोसरे काम से निकलल छी कनी बाहर, घरे जायब नहि तऽ बात करा देब। लू अभी फोन राखू। बेटीके बोलबै, एकरा बेटीके कहने जाय दै छियै, बड़ ढिठगर से बजैए बुढ़िया मौगी। राखि देलकै फोन। हमरा बुझाइया एकरा गपे कराबऽ के मुँह नहि छलै हे बिजली के बाबू। हे तू चुप, तू बेसी बुझी छी, हरदम कथी मोबाइल लऽ के घर ही रही उ सब। है तो तो ओकरा कथी मालूम है ती आइ बिजली के मतार फोन करते हम घड़ी धऽ दै छी मोबाइल, कोनो काम धंधा होते तऽ जाइत होते। तऽ एते दिनसँ कैला नहि फोन करैया? कोनो ने कोनो बात जरूर है, एक बेर जाकऽ देखो ने हमरा बेटी के। ओते टेंशन हो ने तऽ अपने से जो देखी गा, खाली दिमाग खराब कइने रहे हब आ फेर हमरा दारू पिय पड़त, टेंशने पर टेंशन। एकरा बहाना चाही दारू पिए के। हे भगवान, हमार बेटी के कोनो ने कोनो दुख तकलीफ जरूर है, नहीं तो यह दुलार प्यार करे चलो हमार बेटी हमरा ला फोन नहीं करीत। सुनू ना। कथी कहलियै एते रौदामे अहाँ कतऽ जाइ छियै? घरेमे रहू ने, आराम करू ने। रौद से हमरा नहीं फर्क पड़े, पानी बरसो या पत्थर खसो, हमर मन जे करे है तो जैबे करे छी। ठीक है, अहाँके जतऽ मन होइए ततऽ अहाँ जायब, लेकिन अहाँ से नहीं जरूरी बात करैके है। अच्छा ठीक छै, बोल कथी कहै छी? बैठू ने, बैस कऽ बात करै छी। जल्दी बोल कथी बोले के, हमरा लेट होइया। कहली ग, अहाँ एको क्षण घरमे रहऽ ला कैले नहि चाहै छियै? हमरा से कोनो दिक्कत है? दिक्कत रहती तोरा से तो तोरा से बियाहे करतियै हैं? कथी ला पूछै छी ई सब? बियाह केने छै के मतलब कथी, घरे में घुसी आयल रहू हैं? देखू, हम अहाँके घूमऽ फिरै से नहि रोकै छी, हम नहि कहै छी अहाँ घरेमे घुसियाल रहू, लेकिन अहाँ अच्छासँ जानै छियै ने समय काल केहन खराब है, साथिये संगतमे जाकऽ आदमी बिगड़ि जाइ है, नशा पानी खा लै है, तऽ उएह कहली अहाँ नहि खाइ पियब। कथी बजली? तोरा हिसाब से हम जिंदगी जीबै? तू जतऽ कभी जतऽ जेबै, जतऽ नहीं कभी ततऽ नहीं जेबै। ए सुन, घर वाली छै तऽ घर वाली जी कारण हमरा बेसी एडवाइस दे के कोशिश नहीं करिहे, नहीं तो सीधे परवा जी का गर्दन में मोड़ देबो, कोनो बाप रे काम देबो। काम कर, हमरा ला अभी आबे मुंह चलाब। हम एहन कोन बुरा बात एकरा कहि देलियै जे दिक लागि गेलै? हम नीके बात समझाबै छलियै ग ने, तेहे लागि हमरा फटकारे है। हमर नीक बात एकरा सोहेबे नहि करै, हमरासँ तऽ बाते नहि करऽ चाहे। देखै छी एहि छौड़ाके छलियै घरमे सुता देने, से घरमे से चुप्पे चाप निकलि के कतऽ नहि कतऽ चलि गेलैया। हमरा तऽ टेंशन होइया, ई नशा पानी केने है, ककरो जरे लफड़ा नहि कऽ लिए। हे भगवान, हम कतऽ एकरा खोजू? रे रंजितबा छी रे, रे रंजितबा कतऽ चलि गेलै? कहाँ कतऽ देखै छियै? हाँ दीदी, इहे खेतमे घास छिलै छियै। अहाँ एलियै खेतमे, की भेल? कहलियो ग, घरमे कोई नहीं है, रंजितबा छलैया सुतल, कतऽ गेलैया से तोरा मालूम है? देखलह ग? हाँ दीदी, हमरा मालूम है कतऽ गेल है से। ए तोरा कहि के गेलो ह कतौ चौक उक पर घूमऽ गेली की? कोनो चौक चौराहा पर नहि गेल हब, गेल हब गोटी नशा खाय ला। केना एकरा पता चलि गेलै बाबा? तोरा दिमाग नहि छौ कनिया? आँय, अपने घरवाला के तू आगि उठबै छह? हमर भाई कोनो नशा गोटी खाइया से तू एहन बात बजै छह? देखू दीदी, कोई भी घरवाली अपन बिहुआ घरवाला का आगि नहीं उठा सके है। हम जे कहै छी ने दीदी से सच कहै छी, ओ गोटिए नशा करऽ गेल हब। तोरा लग की प्रमाण छो जे हमर भाई नशे गोटी करऽ ला गेल है? आँय, मरद है तऽ ओ घुमहू फिरू नहि जेतै? एहिमे सबूतके कोन बात है दीदी? हम ओकर घरवाली छियै तऽ ओकर तरी घटी हम नहि बुझबै? रातिके आबै है तऽ केहन ने केहन ओकर मूड रहै है, देह सब गन्हाइत रहै गाजा लेखा, तऽ हम नहि परखबै? अहाँ सब नहि जनै छियै? जानि बुझिकऽ दीदी अहाँ सब अनठाबै छियै, अनदेखा करै छियै। हे, मुँहमे ताला लगा के रह। आइ अयले ना घरमे आ हमरा भाई के बारे में उड़ाबा उड़ाबा लगली ही। आँय, नाइनटा से हमरा जरे जरे है तऽ हम अपना भाई के देखबे नहीं कैलियै गाजा नशा करैत। आइ आइ तू अयली तऽ देख लेलही। हम मानि लेलियै दीदी हम झूठ बाजै छियै, लेकिन एहि घरके सदस्य तऽ झूठ नहि ने बाजतै। ए, तब कहै है कि घर के भेदी लंका डाहे। तू जे एते उड़नी चिड़ैया जकाँ उड़ै छह, तोहर सबटा बात हम बुझि गेलियै। हमरा छोटकी बहिन के पेट में पैस कऽ सब चीज जे तू गलबाबऽ चाहै छह, तोरा तऽ हम बढ़िया जकाँ चिन्ह लेलियै, गाय मुँह वाली कहाँ के। सच्चाइ बातमे ने दीदी अक्सर धार होइ है। अहाँके नीमन बात कहै छी तऽ दिक लागैया, इहे बात नहि एक दिन अहाँके भारी पड़त। है चुप, चुपचाप भऽ के घास काट के घरे आ, तोरा से हम फरिया लेब बाद में। ए भाई है, 100 रुपया, 100 रुपया पठाना रे सार। बुधना भैया नहीं भेटलिए, जाए चलि गेली कतरी कत मेहमानी में। सार फोन काटि देलकै। कतऽ जाउ हमरा नासा के हम? इंद्रजीत, सुन भाई। कथी भेलो? भाई। दूर हटि के रह ने, कुछो कहको तऽ हटि के बात कर ने, तऽ देहमे सटियाइ छै। भाई है, 100 रुपया दे। 100 रुपया दियौ? अरे रे, तोरा बापके हम सब दिन कर्जा खेने छियौ कि कहियो 50 रुपया दे, कहियो 100 रुपया दे? हैं, ई कोना रहतौ तोरा रे? भाई है, जते गारि पड़े के हो, बात कह के हो कह, लेकिन हमरा 100 रुपया दे भाई, बड़ जरूरी है। रे, हम बुझै छियौ तोरा की जरूरी हो से। गाजाके छौक मारने हो तऽ 50 रुपया, 100 रुपया खोजने फिरे छै तू, बुझली ने? इएह दिन राति ला समझाबैत रहै छियौ। हे भगवान, जतो जाइ छी सार एडवाइस दे रे। ढौआ मंगली, एडवाइस नहीं दे हमरा ढौआ। ए, एगो बात कहै छियौ, जब ढौआ नहि पुगे हो गाजा पियके लागी ने, एना कर जो अपना घरवाली के बेच दीही, बुझली ने? तब बहुते ढौआ रहतौ पियके लागी। सार दिमाग खराब कर। सार रे, डबल बैटरी। आइ गे पछिया, हे तोरा जतबे नीमन कहै छियौ ततबे तू खराब भेल जाइ छी, खराब भेल जाइ छी। गई दीदी, तोरा हम कथी कहले से तू हमरा झोटा पकड़ के मारै छी? कथी कैलही? घर में तू बड़का आगि लगा देलही। आइ गे गे, ओहि रंजितवा के तू जीवन बर्बाद करऽ पर लागल छी। आइ ओहि कनिया मौगी जरे कथी के रहै छी फुसुर उसुर में? कथी के आगि लगा देलू हम घर में? साफ साफ कह ना। एगो एहन बेटी होई है कि घर के इज्जत बचाबै, आ तू केहन चुगलियाही छे। आइ गे, भैया के बारे में कैला कहि देलियै कनिया मौगी के कि गांजा पियै है, नशा करै है, दारू पियै है? आइ हम भौजी के कुछो नहीं कहलियौ। तब तू नहीं कहली ही ताले उस कन्या मौगी केना बुझ गेली सबटा बात? घर में एगो तू रहै छी कि हम रहै छियै कि उ छौड़ा रहै? ए, तो तू हमरा पर शंका करै छी आ भौजी कहलको के चमेली हमरा कहलकै से बात? हाँ गे, तू कहली या। तोरा छोड़ के कोई नहीं कहा वाला है। हमरा मुंह लागल नहीं बाज। ओहने में नहीं तोरा ओई कन्या मौगी के दोनों के एक पेट मिलल हो, बुझली? केहन है दीदी से ने जान, केना छोट मोट बात कर लऽ कऽ चमेली बौआ के डांटे है, फटकारे है। एगो बात कान खोल के सुन ले, ओई मौगी जोरे जे देखलियौ तोरा बेसी लाट घाट नहीं तऽ झोंटा में आग लगा के मार देब। मिलान नहीं राखू तो कथी तोरे जे नंगटिनिया बनुआ? काल्हि के छौड़ी आइ बड़ बुधियार भऽ गेलै। अते दिन से घर चलाबै छी हम, आइ हम नंगटिनी भऽ गेलियै। बड़का बुधियार बनै अबैया, कनैया लोर चू अबैया। गाम वाली, गे बड़ खोखी हुआ यार गोटी नहीं खैलिया या बिजली बा या गोटी खोलिया यो वैसा कोनो उन्नाइस बीस नहीं हो यो। गे गाम वाली हमरा बुझाए तोरा पुरनका दुख फेर ऊपर भ गेलो। हमरा लग एको रुपया हेबो नहीं करे से तोरा डॉक्टरो ल ल जितियो। रुपया या के कता सरत जे हो रहया से होता यहाँ दारू में पी लै छी। या जाउ न या बिजली बा या हम नहीं जियब नहीं त जाउ केकरो से कर्जा वर्जा लऽ कऽ आउ न। तू टेंशन नहीं ले कि हम छी नहीं जिंदा गे जान बेच के हम तोरा इलाज करा देबू, तू टेंशन नहीं ले। या बात बाद में करब, या जाउ न पहिले पैसा के इंतजाम करू न बिजली बाबू। जाइ छी हम कतौ से उपाय कऽ के पैसा आनि दै छी। या दोहिब या कैला घिचरी कटबै छ या ऐसा बढ़िया हमरा मौगै त दऽ दे बोला लाई अपना पास। बेचारी एहि जे आबि कऽ अकेले बैसल है। चमेली बौआ एना नहि कानू न, एहिमे अहाँके कोनो गलती नहि है। गलती तऽ हमर है जे झबरी दीदी लए हम बाजि देलियै ग। सॉरी, हमरा माफ कऽ दू। नहीं भाभी, अहाँ हमरा से कैला माफी मांगे छियै? आ हमरा से तऽ अहाँ जेठ छियै ने, अन्याय तऽ ओ करे है झबरी दीदी। की करबै बौआ, झबरी दीदी ओहने है। हम अहाँ किछो करि सकै छियै? नहि करि सकै छियै। भला इएहमे है हमरा अहाँके जे हमरा नहि अहाँ बजाबू भुकाबू, हमरा लए नहि उठू बैठू। भौजी अहूँ हमरा बिरान बना देलियै ने। दीदी के कहला से कथी हम अहाँ लए बैठू नहि उठू नहि? आँय एहन कोनो बात नहि है बौआ। हमरा कारणसँ अहाँके गारि बात दैए, मारै पिटैए, हमरासँ बर्दाश्त नहि होइए बौआ। ताहि लऽ कऽ हम कहै छी अहाँ हमरासँ दूरी बना कऽ रहू। केहन बात बजै छी भौजी? अहाँ खातिर तऽ हम मारियो गारि सुनै लागी तैयार छी, मगर अहाँके साथ हम नहि छोड़ि सकै छी। अहाँ एहन बात बाजि कऽ ने बौआ हमर दिल जीत लेलियै। हम सोचै छलियै नहि हमर साथ हमर घरवला दै है, नहि दीदी हमरा देखऽ चाहै है, एहि घरमे हमर कोइ नहि है सहारा। लेकिन आइ हमरा विश्वास भऽ गेलै बौआ, अहाँ सिवा एहि घरमे हमरा देखभाल करऽवला, अहाँ जकाँ माया करऽवला कोइ नहि है। ई ने बौआ हम सुनने रहियै जे ननदिके भौजाइ नहि सोहाइ है, लेकिन आइ अहाँ साबित कऽ देलियै। एगो ननदि बेस्ट फ्रेंडो बनि सकै है, बहिनो बनि सकै है, सब कथू बनि सकै है। अहाँ सनके ननदि जे सबके मिल जेतै ने तऽ ककरो घरमे ओकर भौजाइ नहि दुःख काटतै। रुपया दे। गदा चाहिए, गोटी चाहिए। कथी करू कुछ समझ में नहीं आवे। बुढ़िया के ओते मन खराब है, केना हम ओकरा इलाज करबी? कोई पैसो दिए के लागी नहीं चाहे। कते कोई ला हम मुँह छोड़ लिया, लेकिन नाक पर माछी नहीं बैठ दे। कथी करू नहीं करू कुछ समझ में नहीं आवे। वो गे बुआ गे चंपा। हाँ काका। गे निया ना कहलियो तोर भैया कत हो गए? औ काका हमर भैया तऽ काम करे गेलै, कोनो बात छ तऽ कह न। गे बौआ गे तोरा घरे पैसा उसा हो तऽ दे ना, हमर बुढ़िया के बड़ मन खराब है, ओकरा इलाज करबऽ पड़ते। हौ काका हमर भैया थोड़े न पैसा दऽ के जाइ है से हमरा लग रहते ढौआ। आगे बौआ तो तूहे कह न, हम अपन बुढ़ियाके केना इलाज करबियै ती ओकरा कथी मरिते छोड़ि दी हम? हौ काका, केना काकीके मरिते छोड़ि देबह? जाना टोला पड़ोसामे ढौआ मांगेला कर्जा तब ने देतह। गे बौआ गे, टोलामे बहुते कोइ से मंगली है लेकिन कोई नहीं दिया लागी चाहे। कथी करू, कुछ समझ में नहीं अबे हब। हौ काका, ओहि टोल दिसन जा ने देखै ला, हत तऽ कोइ देतह कोनो ढौआ। ठीक है बौआ, एहि टोलामे गेलियै तऽ कोइ नहि देलक, देखै छी ओहि टोलामे कोइ दै हब कि नहि। ले तऽ जो। हते जा। रुकू तऽ। कथी भेलो तोरा? कतऽ गेल छलियै अहाँ एते देरसँ आ तलमलाई कैले छियै अहाँ? हम तलमलाइ छियै, कतौ जाइ छियै, ओहिसँ तोरा कोन मतलब? कि भाई कि माय आइए, अहाँ गाजा पी कऽ आयल छी घरे? है, के कहलको हम गाजा पीने छी? हम नहि पी छी गाजा। अहाँ झूठ बाजऽ के कोशिश नहि करू हमरासँ। अहाँ गाजा पी कऽ नहि आयल छियै तऽ मुँह अहाँके कैले गाजा लेखा गनाइ हब? कहि देलियौ नहि, हमरा से बेसी सवाल नहि कर, इरिटेट नहि कर हमरा। कैले नहि सवाल करू हम अहाँसँ से कहू तऽ? हम अहाँके घर वाली छी, अहाँ कोनो गलत काम करबै तऽ हमर फर्ज बने है, दायित्व बने है अहाँसँ पूछऽ के। कहू, अहाँ गाजा क- ए, ई कथी है? जब अहाँ नहीं पिए छियै तऽ अहाँ जोर से ई गाजा केना के निकललै ग? कथी है ई? अहाँ नहीं बुझै छियै गाजा शरीर के लागी कते हानिकारक होय है? ई मीट है, दवाई है। तू हमर अमृत फेंकवाली, कते मेहनत से हम लेने छली। या बिजली बा, या के भेल? पैसा के आइए तऽ जमा भेल। गे गाम वाली के की कहै छै गे, तू हमरा माफ कऽ दे, हम तोरा नहि बचाबऽ सकबो। ए, कैला एना बजै छी? आँय, लोक सबके पैसा जे हम लितियै कर्जा तऽ बेईमानी कऽ लितियै। आँय, कथी कहलक लोक, नहि देबौ कर्जा? गे गाम वाली, कथी कहियौ तोरा रे बौआ रे, हम दुनू हाथ जोड़ि के कहै छियौ रे, हमरा कर्जा दऽ दे कनि मनि पैसा, ओना हमर घरवाली मरि जायत। हौ काका, तोरा ढोआ कोन आधार पर दिया? आँय, मान ले तोरा जे बेटा नहीं हो आ तू जे मरि जेबह दुनू पानी, तऽ ढोआ केकरा से उसलबी हम? के मसूल है ढोआ के? रे, केहन बात करी छै से कहता? समाजमे तऽ एक दोसरके तू सहयोग नहि करबी तऽ केना होते? हम अपन घरवाली के मरिते छोड़ि दियै? हम मरि जेता तऽ हम की करिय? बोला, तू हमर काका छह कि हमर दर दिया छह से हम तऽ ढोआ दिया? भगवान, आइ हमरो जे बेटा रहिती ने तऽ एक बोली पर कोई धोआ दऽ दीते। बुझली ये भगवान जेकरा बेटा देने रही ने, ओकरे आदमी चीनी, ओकरे कर्जा दे है। हे दैव, हे भगवान, गरीब दुखिया के देखे वाला कोई नहीं। हे बिजली बाबू, एना कर, लेने आब तू जोर के दवाई, हमरा खिया द, हमरा मुक्ति भऽ जाइत। एते दुख पीड़ा हम नहीं सह सकब। गे गाम वाली, तू टेंशन नहीं ले, हम एगो उपाय में जाइ छी ने तोरा कुछो नहीं होय देबो, तू अस्थिर से रह। सुना ना ये बिजली के बार। बाबू तू ऐजा? बेटी ई तो साथ की भरा लो, एन हालत तोर के कलकुआ? बाबू। ए बाबू वाली चल पहले चल। सुना ना बात। हाँ भाई नहीं सुन भाई, आई ककरा ने छोड़बे, केकरा हिम्मत भेलाई? आ बेटी तू। ए, घर में क्या था निकाल, सुनी ना छे। एकरा बाप के केना मालूम भ गेलै गे? ई बात सब केना चलि एलै? बढ़िया भेलो जे भेलो ना से बढ़िया भेलो। आब तोरा पर भारी पड़तो ना तब बुझेतो कि कथी हम करै छलियै। केकरा ते हिम्मत भगल से हमर बेटी के कपार फोलक? के यार हालत केलक? खाली बोल ना, आइ ओकरा हम देखबै छै। ए बोल जल्दी। बाबूजी कैला एते पिताइ छियै? आब तऽ जे होय के छलै से तऽ भऽ गेलै। कथी भऽ गेलै? जे होय के छलै कथी भऽ गेलै? आइ हमर बेटी के जे कपार फोड़ने छ, लगा तोरा कपार फोड़ दै छौ। आ ई लागे घर में हमर बेटी के लैला। आइ केकरो ने छोड़बै घर में, आ खून के बदला खून लेबो। जाइ छौ पुलिस स्टेशन, सब पर निवेदन देबो। तू ओ सब कथी समझै छी? छोड़ देतै? आइ हम सब सोची छलियै तू ओहि घर में गेल हमर बेटी तऽ रानी भऽ के रहत, लेकिन तू सब खून कर छी खून। आइ हमर बाबूके हमर हालत देख कऽ तऽ खून सवार भऽ गेल छै। कथी करू नहि करू कुछो नहि समझमे आबै। आ कहूँ जे बाबू केस लिखा देतै तऽ नहि रोकऽ पड़तै, एनामे हमरे घरके बदनामी होतै। बाबू। हाँ बेटी बोल ना। एहिमे एकरा सबके कोनो गलती नहीं है। ओकरा और के गलती न है तो केकर गलती है? खाली ओकर नाम कह ना तू। देखा बाबू, कल पर बर्तन माजे गेलियै ने तऽ पिछुड़ के गिर पड़लियै पलस्तर पर, तब कपार फूटि गेलै। एहिमे एकरा सबके कोनो गलती नहीं है। सेहे कहू तऽ बाबूजी, कनिया तऽ अपने पिछुड़ के गिरलै तऽ कपार फूटि गेलै, तऽ एहिमे हमरा सबके कोन गलती है? ए छोरा, ससुर के गोर लाग ना। खुश रह खुश रह। एगो बात कह तऽ बौआ, ई बात पहिने कह के चाही ने, तो झूठे पूछे कि बौआ सबके ई मेहमान के बात सुना देली। आय कह तऽ। तोरा तऽ हम कहै छलियौ, लेकिन तू हमर बाते ने सुनै छलह, तते पिता गेल छलह एके बेर। हे बौआ हे, कोनो हमरा से गलती बजा गेल होते ने तऽ माफ कऽ दिया, बुझलह? कहलियो बेटी ले एहिमे सनेस हो, मिल बाँटि के सब कोई खइयो जो। ये जो तऽ बाबूजी ला पानी लऽ के अभी तऽ जा। कनिया बाबूजी ला खाना लगा दह। ए छोरा, कथी मुँह तकै छौ? जो ना घर में। छोड़ि दह ने, खाना खा के आयल छी हम। इहो सब ने बैठू ना बाबूजी। आ कहलियो खाना छोड़ि दह, हम खा के एलियै नहीं घरे। बाबूजी, खा लू ना कनिको। ओते जा लगभग आराम बुझाओ काकी? गे बौआ बुझाइ है, कंठे में जटै गेल गोटी। आगे काकी, काका एहन हालत में छोड़ के कतऽ चलि गेल हो के? गे बेटी गे, की कहिया गे, पैसा के ये तऽ जाम में गेल है हमरे इलाज खातिर। आगे काकी, काका तऽ गाँव घर में पैसा खोजे छलुआ, नहीं भेटलो पैसा? नहीं गे बेटी गे, हमरा सन सन गरीब के ने पुत्र के खे देतै रुपैआ? नहीं आगू नाथ नहीं पाछू पग। एहन बात नहीं बोल काकी, बेटी कोनो बेटा से कम होई है क्या? भगवान पर भरोसा रख। गे बौआ, या भगवाने भरोसा जी रहल छी, नहीं तऽ कहिया कतन मरि गेल रहिती। गे बेटी गे, जाले तोहर काका नहीं अबै छौ घर, ताले तऽ कहिया रह गे बौआ। हाँ काकी, हम महिला रहै छी, ताल के छै हमरा घर में बाहर दै छियो। हाँ बाहर दा बौआ, बाहर हाँ दा। सही। हाँ, इहो लऽ जा। ला। हे भगवान जिंदगी दिह। गे बेटी, एहि घरमे तो तोरा कोनो चीजके दुख तकलीफ दिक्कत तऽ नहि दै हो ने? नहि हो बाबू, एहि घरमे हम बहुते सुख शान्तिसँ रहै छी, कोनो चीजके दुख तकलीफ नहि है। एहन घर परिवार तऽ हमरा नसीबेसँ भेटलै हो बाबू। एगो बाप बतार के ने बेटी के ससुरा नीक भेज जाए ने तो सबसे बड़का खुशी मिली है। से बात तऽ तू सहिए कहै छह बाबू। ओ बात सब छोड़, मायके तबियत ठीक है ने? केना है माय? की कहियो मतार के बात गे, बहुते नीक से रही, बहुते बढ़िया से है, बुझलिए? तू टेंशन नहीं लिए मतार के। एगो बात कहै छु बेटी, तू बढ़िया से रही है घर में। ठीक है बाबू। तो ले ना, तो हम जाइ छियो। रह जा ने बाबू आइ। कथी मतार देखी छी अकेले घरे रहतो, कुछो भऽ जती तब। आ एगो बात कहै छु बेटी, तोहर ननी धू दुनू ओहो बहुते बढ़िया बा, देखी छियै हमर जमाय बड़ नीक है। तऽ ले बेटी, जाइ छियो। ठीक है बाबू। ले, खुश रह, खुश रह, बढ़िया से रही है। हाँ, बढ़िया से जइह, सवेरे घर पहुँच जइह। की करू, एगो बूढ़ बाप मतार है, ओकरा हम अपन दुख तकलीफ केना के बतेबै? मतार हमर बीमारिया है, उ जे सुनते हमर बेटू घर में एते दुख तकलीफ काटे है तऽ हमरा बाप मतार के दिल पर की बीतते? नहीं, बहुत बढ़िया काम केलिए जे हम छुपा लेलिए अपन दुख। बुढ़बा आयल है कनिया मौगी के बाप, माउस लऽ लेलियै यऽ, खिया पिया देबै तब ने कहतै कि हमरा बड़ मानदान कैलक, कोनो चीजके हमरा पर शौख नहि करतै। बाबूजी, बाबूजी। हाँ। कतऽ जाइ छियै? कतऽ जेबै बौआ, घरे जाइ छियै। ओते जल्दी केना जाइ छी बाबूजी? अहाँके लागी हम माउस लऽ के जाइ छी घरे, आ कोन काम से आयल छलियै से एको गो बातो विचार नहि कैलियै। एहन कोनो बात नहीं बौआ, बुझलह? आ बेटीके बियाह कैलियै तहिया से भेंट उट नहि कयने छलियै, तऽ कहलियै ती जाइ छी भेंट उट कऽ लेबै आ देखो लेबै केना हब बेटी से। देखियौ बाबूजी, मनमे एहन कोनो बात नहि सोचब, हम अपना बहिन जकाँ मानै छी हिनका बेटीके, बुझलियै? कोनो चीजके दुख तकलीफ नहि दै छियै। कोनो चीज अपना आँखिसँ देखलियै? नहि नहि बौआ, कोनो चीज हम देखबे नहि केलियै तऽ केना के कहियो से कहता। एगो बात कहै छियौ बौआ, हमर बेटी ने बड़ दुलारू हब, ओकरा कोनो अशुभ बात नहि कहिह। केहन बात बजै छी बाबूजी, केना हम ओकरा कोनो बात कहबै? ओहो कपार फूटि गेल है तऽ ओकरा अपने गलती भऽ गेल है, कल पर खसि पड़लै तऽ फूटि गेली। होतै नहि कोनो बात। आ कथी कहलियौ, हे टाइम पर ओकरा कनि दबाइ उबाइ दियौ खाय पियऽ के लागी, बुझलह? होतै बाबूजी, हम दै छी खाय पियै ला, दबाइयो उबाइयो दै छियै। होतै ल, तऽ हम जाइ छी, टेंशन नहि लिहा तू सब। होतै बाबूजी। काकी, काका तऽ चलि एला। हाँ। केना भेलै? भेल पैसा के इंतजाम? हाँ गे गाम वाली, पैसा के उपाय भेलै या, लेकिन कतऽ गेली से मालूम हौ? कहबह तब ने बुझबै कतऽ गेल छल। गे बिजली घरे गेल छलियै या। देखी गे दैया, कहक चाही नहि आँय, जब बेटी वैया जाइ छी आ देखी तऽ वैया जाकऽ बातो करा दीता हमरा बेटी से, केना होइ नहि होइ। ये तू टेंशन कैला लै छै? जे ओहि घर में हमर बेटी रानी जी का रही है, कोनो चीज के दुख तकलीफ ना है, बुझलिए? नीक से रहे हमर बेटी नहि आँय। या बिजली बाबू, कहू न, कहू न। ये बिजली, अते सुख एहि गांव में केकरो बेटी के नहीं है जते सुख हमर बेटी के हवा। जय भगवान, हे भगवान, बहुत बहुत धन्यवाद तोरा, एही के काम छल। हौ काका, हम बड़े खाम से छिल बैठल, हमरा जाय दा घरे, जाइ छी, लेट। जो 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 बेटी जो। बड़ी खान सही बौआ हमरा सेवा पानी कैलक, घर अंगना बहारि देलक, दबाइ खिबा देलक। ये बौआ, चलि जाउ ने अहाँ घर, बात बुझऽके कोशिश करू ने। केहन बात बजै छी भौजी अहाँ? अहाँ एहन हालतमे अहाँ घास करबै, हम आराम करू घरमे जाके? दीदी जे बुझत जे अहाँ हमरा घास छील दै छियै, काटि दै छियै, तऽ ओहो अहाँके बात कहत आ हमरो कहतै। भौजी, दीदी हमरा कुछो कहतै ने ओहिसँ हमरा फरक नहि पड़ैए। महज अहाँ अपना एगो बात पर हमरा बड़ पित्त लहरल हँ। जा, हम अहाँके कथी कऽ देलियै? कोन बातसँ दुख लागि गेल जे एते पिता गेलियै? जब अहाँके बाबू आयल छल तऽ सच्चाइ बात कैला ने कहलियै आ सब बात कैला छुपेलियै? देखू बौआ, हम सच एहि लागी छुपा लेलियै, यदि जे हम कहि देतियै तऽ पुलिस प्रशासन अयतियै, पर पंचैती होतियै, हमरा घरवलाके नाम बदनाम होतियै, ओहि परिवारके नाम बदनाम होइतियै। तऽ ई बात ठीक बुझाइए? ताहि लऽ कऽ हम छुपा लेलियै। अहाँ ने ओकरा के बारे में ओते सोचो, महज अहाँ लागी ने अतनो ने सोचे ओ सब, बुझलिए ने? छोड़ू ने बौआ, नहि सोचलकै तऽ कथी भऽ गेलै? जै जे 10 गो बर्तन रहै है ने तऽ ओते हड़बड़ाइ है। सीख लागि गेलो गांजा के फेरू। सार छोड़ी बेटी बेच बाच कर गोता लेबे ओइ घड़ी में होते। जा। कैला अहाँ एना करै छियै? कैला पैसा के लागी हमर देह कोरै छियै? ए मोगी, बेसी दिमाग नहीं खराब कर हमर। जते रुपया हो तोरा ला जल्दी से ला। ये हम अहाँके कोन पैसा दू से कहू तऽ? जे मुँह देखन पैसा सब झरल छलै सबटा तऽ अहें राखि लेलियै ग। हमरा लग रहत तब ने हम देब। हमरा ला नाटक खेल के कोशिश नहीं करिए। बाप आयल छलो जरूर तोरा ढुआ देने होतो, नुका के रखने छे, जल्दी रे ढुआ। अहाँ जे हमरा से पैसा मांगे छियै, कथी अहाँ हमरा कमा के देने छियै राखऽ के लागी? संदूक में बंद कऽ के रखने छियै जे हम अहाँके निकालि के दऽ दू? ए नहीं हो रुपया नहीं, एना कर बलि आगे बलिया छलो सोना के से बलिया कहाँ? नहीं है बलिया। आ हमरा बलिया से अहाँके कोन लोभ यऽ से कहू तऽ? देख, लोभ के बात ना है, जते घर वाली के सामान रहे है घर वाला के सब हक रहे। बल्ला सोना के सबला कत्त छै नुका के धैने। ओए, बलिया ना। काय बलिया? बलिया ना, नहीं तो देख फेरू। बलिया नहीं। ला बाबू राख, एहि लऽ कऽ नहि मायके बढ़िआँसँ इलाज कराबियह। गे बेटी गे, तू सही समय पर ई सामान देले है, ओना आइ तोहर माय नहीं बेचतो। गे तोला में सबसे पैसा मांग लिया लेकिन कोई नहीं देलक। हौ बाबू, हमरा लागी बाप महतारीसँ बढ़ि कऽ ई सोना चानी नहि है। गे बेटी, भगवान तो हमरा बेटा नहीं देलक, लेकिन बेटो रहिती ने तो अते आइ हमरा नहीं करते जते तू आइ कैले है बेटी भऽ के। हौ बाबू, ई बात सब छोड़, ई तऽ हमर कर्तव्य है। तू ई लऽ कऽ जा आ मायके बढ़िआँसँ इलाज कराब। ओए गे, घर के सामान तू तू सीधे बटने घूमै छै के करा पूछ के तू सामान देलियो? ककरा पूछ के सामान देली तू? रे रंजित बा, की केलकौ से एकरा थोड़ै छी तू? गे दीदी, ई कुलक्षणी धन्नासी हो, अपना बाप मतार पा सोना लुटा रहल हो। एकर मतार बीमार हो, ओई के चलते अपना बाप के सोना के बलिया दे देने हो। घर के गार्जियन ही है, ई गार्जियन ही कर रहल हो ई। एकरो तो गई गे कुलक्षणी गे, केहन भ गेले आय? कनिको दिमाग नहीं हौ, अपन नाक काटि के या बाप के जतरा बनबै छे। गई दीदी, कोदार ला ना तू सार बेटी के अहिए काट के आ यमुना में गाड़ दे छियै। ए मम, कोन गलती कर देलियै से कहू तऽ? हमर माय के बहुते तबियत खराब है, हमरा से देखल पार नहीं लगले तऽ हम बाबू के दऽ देलियै सोना के बलिया। तऽ कोन गलती केलियै से कहू तऽ? अते भीड़ से अते दुख तकलीफ काटि के बाप माता एगो धिया पुता के जन्माबै जे काल्हि के दिन में दुख सुख में साथ देते, तऽ कोन गलती केलियै? गलती तू नहीं कैलही आय, भारी गलती कऽ देलही तू। एक तऽ फ्री में बियाह कऽ के लैले छियौ आ जेहो हम सोना चानी बना कऽ देलियौ सेहो तू बाप मतार पर लुटाबै छै। ओते बकवास हम नहीं सुनै छी। आँय? तोरा 24 घंटा के वक्त भेलो, जल्दी से जल्दी सोना के बल्ला ला, नहीं तो सीधे गर्दन धर से अलग कर देबो। बात बुझा के कोशिश करू ना, हम अपना मतार के सोना के बाला एहि लागी देलियै जे ओ अपन इलाज करते, आ नहीं करते टाइम पर इलाज तऽ हमर माय मरि जेतै। मतार तोहर मरिए जेतौ तऽ की भेलै? हैं, आब बूढ़ भेलौ, जी के कथी करतौ? हैं ई गे, तोरा मतार के हम ठीका लेने छियौ जियाबऽ के लागी, तोरो ठीका लियौ जिंदगी भर के भार उठैयौ आ तोरा मतारो बाप के। जे कहै हौ हमर भाई से बात बुझऽ के कोशिश कर। 24 घंटा के भीतर में जल्दी से आनि कऽ दही, नहीं तो तोरा घर में फांसी झुला देतौ। चल भाई। कोन मुँह हम अपना बाबू से मांगबै सोना के बाला कतऽ से लाबि कऽ देबै? यहाँ न गाम वाली कते टाइम लगबी छै, लेट भऽ जेतौ, टेम्पुलो छूटि जेतौ। जाइली जाइली। वाह वाह, जल्दी आ ना। या बिजली बा। हाँ। लाउ ना रुपैआ तऽ हम खौसा में धऽ लै छी, हेरा जाइत। गे रुपैआ न है। रुपैआ न है तऽ हमरा कथीसँ इलाज करेबै? हमरा ठकै छी। गे गाम वाली, तोरा थकी नहीं छियो। गे देखिया सोना, ई सोना गिरवी राख के आ तोरा इलाज करेबो। आये, ई सोना के बलिया के देलक यहाँ के? आय गे गाम वाली, ई सोना के बलिया नहीं बिजली देलकी है, आ उ कथी कहलकी ती एहि के बेच के आ माई के इलाज करा दी हो। हाँ पति त निर्लज्जा, आय केना के बेटी के सोना उठा के लैले? मे हमर माँ ओकरा मारतै कि नहीं? आय कह त, तू कैला ओकर सोना उठा के लैला? के हम नहीं ले चली, लेकिन गे बेटी ई सोना के बलिया जे देलिए तो ओहो लागी नेमान जे बुझतो तो तोरा मारतो। हो बाबू, ओहि सबके लऽ कऽ तू चिंता नहीं कर न, उ सबटा बात हमरा पर छोड़ि दह। नहीं गे बेटी, गे तोहर घर उजाड़ि के हम अपन घर बसा लू ई उचित बात नहीं बुझायो। नेमान जे बुझतो तो ओहो लागी तोरा बात कहतो। हो बाबू, तू कैला चिंता करै छह? एहि घरमे सबटा राजपाट हमही सम्हारै छियै, हमही एहि घरके गार्जियन छियै। कोन सामान हम की करबै, कतऽ देबै, नहि देबै, नहि कोइ नहि पूछऽवला है। आ ई बात जे तोहर मेहमान बुझतऽ ने तऽ हमरोसँ बेसी ओ खुशी होतै जे मायके इलाजके लागी देलकै। गे बेटी, तोहर बात सुनि के ने हमर गर्व से सीना चौड़ा भऽ गेलो, आ तोहर नसीब ठीक छौ से एते नीक लड़का भेटलो। गे मेहमान ओकरा ही गार्जियन बना देने, ओकरे राज पाते, ओकरा कुछो नहीं कहतै। तेहन बात है तो ले ना, चल ना। हाँ, तो चल ना, तेहन बात है तो जल्दी आ। क्या भाई छी? की करू नहीं करू कुछो समझ में नहीं आवे है। हम तो बीच मझधार में फंस के रह गेल छियै। माय के जिंदगी देखू कि हम अपन जिंदगी देखू? आइ जे हम माय के सोना के बल्ला नहीं देतियै तऽ हमर माय जान से हाथ धो बैठतियै। आ 24 घंटा के टाइम देने, हम कतऽ से सोना के बल्ला लाबि कऽ ओकरा देबै? की करू, कोनो रस्ते नहीं देखै। भौजी अते सुनसान में बैठ के कथी करे है? भौजी कैला बैठल छ अकेले, कथी भेल ग? देखू बौआ, हम कतौ के नहीं रह गेली ग। मायके इलाज करे के लागी सोना के बल्ला दऽ देलियै और अहाँके भैया कहै है 24 घंटाके भीतरमे हमरा ओ सोनाके बल्ला लाबि कऽ दे। भौजी ओते टेंशन केला करै छी अहाँ? थोड़ा ही ने अहाँ आन बिरानके देलियै, अहाँ तऽ अपने आदमीके देलियै ने। से बात तऽ हम बुझै छियै बौआ जे हम आन बिरानके नहि देलियै, अपने बाप महतारीके देलियै, लेकिन ई बात अहाँके भैया बुझै तब ने। ये भौजी, भैयाके नहि नशाके छौंक लगल है, ताहि दुआरे अहाँके ओना करे है, बुझलियै ने? आ कहै छै कथी बेसी टेंशन नहि करू, चलू हमरा जरे घरे। नहि ये बौआ, हम नहि जायब, अहाँके भैयाके हमरा बड्ड डर होइ, हमरा एतहि रह दू शान्तमे बैसल। ये भौजी हम छी ने, अहाँके कुछो नहि, चलू लू। तोरा की बुझाय हम कि काम धंधा में लाग जेबे तो हम बिसरा जेबो? 24 घंटा बीत गेलो तोहर, सोना नहीं ले अभी तक। गे दीदी गे, भैया के कुछो कही ना गे, भौजी के मार देते गे, कुछो कही ना जल्दी आ। गे ई कामे कैले है का मार खाए वाला, त मारतै ना त कथी आरती देखेतै? एहन बात बजै छी गे, दोसर कोई के देलकै गे सोना बजै छी गे, मतारे बाप के नहीं देलकै सोना। हे तू बेसी बीच में टपर टपर नहीं कर, अपन मुंह बंद क के राख, पीटै ही से बढ़िया करे ही। मार रे मार। ना नहीं सुनने वाली गई दीदी, ओए कुतिया के घर से निकाल, एकरा घर में हम नहीं रह देबो। तोहर घर वाली हो, तोरा जे मन होई उ से कर। जहान जहान धन्नासी के हम नहीं रखबो। भौजी चल, मैं तो तोरा यहने मार मारबो। निकल। हम घरे दोबारा नहीं आएंगे। ए, भाई बेटा टेंशन नहीं ले। केहन कसाई सब है गे माय, हम अभी बियाह करऽ नहीं चाहे छी, हमरा बियाह करे के मन नहीं हो, गोर लागे छै माय, अभी हमर बियाह नहीं कराना। के बेटी गे, मन के बात है के तोरा जे हम निभाहि लेब तब ना सुख चैन से रहब। गे बेटी, सबके एक ने एक दिन जाय पड़ी है, एहन बात नहीं सोच। गे माय बात बुझ न, हम तोरा बिना नहीं रह सकै छियो। के समाज के रीते होय, बेटी धन पराया होय छै, एक ने एक दिन शादी विवाह करही पड़ै छै, मोह माया छोड़ि कऽ हमर बात कर गे बौआ, बियाह कर ला। गे माय, हम समाज के कोनो रीति रिवाज नहीं माने ला चाहे छी, बुझली? आ नहीं मानबै, हमरा बस तोरा साथ रहे के, तू अपना आप से दूर नहीं करने गे माय। कतौ देखलिही या कि कुमार बेटी के मतार बाप भार उतारलकै या? ओय अभिये जे तू नहीं बियाह करबे तऽ सर समाज हमरा चलू देत, थू थू करत। आँय। अच्छा ठीक है, हम बियाह करे के लागी तैयार छी, लेकिन हमर एगो शर्त हो माय। शरत? कोन शरत कहत हमरा बेटी तो? शर्त ई हो माय, हम बियाह करे ला करबो, लेकिन ओकरा घर जमाई बन के रह पड़तो, सब दिना तोहर सेवा करतो, तब हम ओहि इंसान से बियाह करबै, न तऽ नहि करबै, तोरा से दूर नहि भऽ सकै छियौ हम। गे बेटी गे, तू पागल भऽ गेले? आय, कोनो मातार चाहतै कि ओकर बेटा घर जमाई रहे? कोई अपना पेट में कोइख में जन्म आबै छै जे एगो यास सबके रहै? एहन बात नहि कतौ होइ। चुपचाप बियाह कर, नौटंकी नहि कर बेसी। मतार के आँचर छूटते माँ एगो लड़की के लागी सब कुछ घर वाला सहारा होइ छै, आ जब वे घर वाला कसाई निकलि जेतै तऽ एगो लड़की केना कऽ अपन जीवन काटतै, केना कऽ ओहि घरमे रहतै? कथी हमरा नसीब भगवान लिख के पठेने है धरती पर से न जान। घर से तऽ हमरा ई सब निकालि देलकै, आब हम कतऽ जाउ, की करू नहि करू? नहि, घर से निकालि देलकै तऽ कथी भेल? बाप महतारी से अपना घर से तऽ नहि निकालने है। जाइ छियै बाबे महतारी ला, चाहे तऽ चलि जेबै, लेकिन हमरा बाप महतारीके दिल पर की बीततै जे हमरा बेटीके भाई घर से निकालि देलकै? कथी हम जवाब देबै, कोन मुँहसँ जवाब देबै? कुछो जाइ छी के जे ओना पिटली ही लाते ही रे, तू तऽ ओहनो बेलगा दीथी तऽ उ सोना लऽ के अयती नहि। गई दीदी गई, लात के भूत बात से नहीं माने है, ओकरा डोज पड़ले है ने अपने मने उ आब लऽ के अयती सोना। कहूँ जे दरे पर मरि जैतै तऽ ओनामे तऽ तू फँसि जैते, जेल तऽ भऽ जैतौ तोरा। जेल होते तऽ होते कथी? ओकरा घर में लापरवाही कर दिए, गार्जियन बना दिए, आय ये चाहे छी तू? रे हम कहाँ कहै छियौ नहि पीट ओकरा, एहन भीतरिया मार मार कि ककरो देखाबऽ नहि सके। गे दीदी, तू तो हमरा चिन्हते छी, तू हमरा मूड पर जे चढ़ जाय है तऽ ई हम देखै छियै कि अगाड़ी के आदमी मरतै कि जीतै। ताहि दुआरे तऽ हम नहि गेलियौ छोड़ाबऽ, तू गाँजा नशा खेने रहै छै, धोखा धोखी से कहीं हमरो पीट देबे तऽ हमरो इज्जत चलि जाय। केहन बात करै छै दीदी के, कोई पिटलकै है? आँय, सब पर थोड़े ने हाथ उठे। आ चमेली हमरा से छोट है, ताहि दुआरे कहियो काल ओकरा हम झपारि दै छियै। अच्छा ठीक है, खाना बना देले छै, जो मुँह हाथ धो कऽ चल खाना खा ली। अच्छा ठीक है। एगो बात आरो दीदी, कान खोल के सुन ले, अगर उ मौगी अपना बाप ल से बिना सोना लेने एहि घर में कदम रखतौ, हम रही चाहे नहीं रही घरे, ओकरा घर में टपल। रे केहन बात करै छै रंजीत, ओकरा तऽ हम टांग काटि देबै, ओते चिंता नहि कर, चल चल खो। माय, जा घरमे तऽ है ताला लागल, माइयो बाबू घरे नहि है, तबियतो मायके खराब है। एना करै छी, जाके टोला दिशा देखै छी। बिजली दीदी, गोर लागै छी दीदी, केना छियै? हम ठीक छियै चंपा, तू केना छै? दीदी हमर बात छोड़ न, जहिया से तोरा बियाह भेलो तहिया से आइ देखै छियौ, केना ना आबै छल दीदी गाय? गे बौआ, हम अपना मनसँ थोड़ी ने आबि सकै छियै, मेहमान आबऽ देतौ तऽ ने अयबौ। आ कहलियौ कथी, घरमे रहै ताला लागल, माय बाबू कतऽ गेल है? गै दीदी, काका गेल हो काकी के लऽ कऽ हॉस्पिटल इलाज करबै लए। ए तब हम कहै छी घरमे ताला कैले लागल है, माय बाबू तऽ इलाज कराबऽ गेल है। ले बौआ हम जाइ छी। गे दीदी रुक ना, कहलियै जीजाके लऽ कऽ नहि आयल छियै? जीजा नहि एलो, जीजाके घरे काज हेतै लऽ कऽ नहि एलै। हेतै तऽ नहि। ले जो तऽ जाइ छी हमहूँ बाड़ीमे ताले काम धंधा कऽ देबै। हँ तऽ ले दीदी तऽ जाइ छी। होत। कते बेर भऽ गेलै, तखनिए से हम बाड़ीमे छियै, लेकिन अभी तक माय नहि एलै ग। पानी बिना सबटा लत्ती सब सूखै है, पानी पटा देबै ने तऽ सबटा फड़तै। देखी सबटा लत्ती सब बौआइ है के। देखलिए ने कते पैसा खर्चा भेल ये। बेटी तोर बड़ बढ़िया हो, आ कहियो बेटिए के टेंशन ल ल के तू मरि जेबे। या बिजली बा या बेटी छोड़ हमरा के है एहि दुनिया में, एकटा तू छ एकटा बेटी है। तो तूहे कह ना जे इलाज करबे में धोआ खर्चा होई कि नहीं? तूहे तो बुझे छी कि हम केना केना क के पैसा जोगाड़ कैलिए। चलबो कर ना, बड़ तू बाजऽ लगै छ। हाँ हाँ चल, रौद लगै घरे चल। एहि बेर सजमनि के लत्ती, कदीमा के लत्ती, करेला के लत्ती बहुते बढ़िया उजियाल छै। एहिमे जे खाद ई तऽ हमर माय के आवाज है। माय गै, माय गै। ये बिजली बा आय ये हमर बेटी बजैया। बिजली है गै, नहि देखै छी बेटी के देखै छी तोरा के बाओ गे, एते रौद में कथी करै छै? या ये देने ये देने या रोड पर आ बौआ जल्दी आ। जाबो जाबो। माय केना छै गे बाउ? खुश रह खुश रह बेटी। माँ जा गे बाउ, हमर बेटी कैला को नहीं की भेल? आय कैला कनी था नहीं करना। जा गे बेटी गे, तोरा खुशी होबक चाही तऽ तू कोनै छै, कोना दिक्कत हो गे बाबा? आँय नहीं नहीं माय, कोनो दिक्कत नहीं। कते दिन के बाद तोरा से भेटै छियौ ने, ते लगा खुशी के आंसू गिरे है क्या। गे बेटी गे की कहियो गे, तोरे टेंशन ल ल के ई मन खराब क लेलके। कते तू बात के पदैने छ, हमर बेटी कखनो आइला नहीं आइला, अबे भूख लागल होत। चल घरे चल बेटी चल, चल बेटी घरे चल। सार बड़ दाव मारने छै, एहि बेर दाव खेबो हम। रे कते देखने छै, चल ना जल्दी। ले हमर 50 के चाल। ला हमर रुक, हमरा देखऽ दे। देखने चलियो भाई, हम पैक छियो सार, हमरा फसले नहीं हूँ। सही दे रे। हाँ सही दे हजारी में। ले फायदे के फोकर। ले 100 बेर तो। या देख लाला ई सब हम जीतली। रे सा हजारी में 100 रुपया होतो नहीं, हजारी केला पजियाबै छै ओतऽ धर ना हजारी। रे रंजीत, ओहिमे तऽ हमहूँ 800 रुपया जीतल छियौ ने, दऽ दही रे 200 रुपया ले राख। 200 एकर के ना एके फाइनल हेतै। हाँ हाँ जा, हम भी ले ला 100 रुपया। ला ला सर कोन पनौती लागल है आइ, बहुते रुपया हारि गेली हम। रे रंजीत आब छोड़ि दही नहीं खेल, तखन से बहुते रुपया हारि गेलै। आइ रे हारै छी हम आ छाती तोरा केला फटी रे। हो भैया एगो बात कहा तो तू एते ढोआ लाबे छौ कतऽ से हो? रे ढौआ कतऽ से लबै छियै? रे ससुरारि ससुर हमर मालदार पार्टी है आ हमर जे घरवाली है एकलौतवा बेटी है, बेटा नहीं, धन लऽ कऽ ओ कथी करतै? टेंशन नहीं, कतबो हारबै तऽ फरस फरस। रे रंजीत, ओ सपना तू दिने में नहीं देख कि ससुर के धन संपत्ति आ पैसा कौड़ी तोहर होतो, बुझली नहीं? सार बेसी बजबे प्रश्न जीत के हो हीरो पर नहीं जमे छियै। ले हमरा कथी है, नीक बात कहै छी तऽ नीक लगे हौ, हारही के मन हो तऽ हार, हम की करबो। आइ रौ तू सब बरहम बाबा के पूछ के आयल छी कि जीतबे करबी, खाली हारबी नहीं? अरे सार तू कथी मुंह तकै छै, बात ना जल्दी। हारल छै पैसा तऽ फुच फुच करै छै आँय। माख नहीं खराब कर, बोर्ड धर बोर्ड धर बोर्ड धर। दे ना यार। कथी भेलै हमरा बेटीके? बड़ टेंशनमे लगैया। बिजली गे बेटी। हाँ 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 माय। गे कथी के सोच टेंशन में पड़ल छै गे बाबू? कहाँ कोनो सोच में डूबल छी माय, बैसले बैसले आँखि लागि गेलै ग। आ गे बेटी गे, आँखि खोलि कऽ सुतऽ वाला आदत कहिया से लागि गेलो? गे हमरे जनमल हमरे सिखबै छ। कथी भेलो बेटा, कथी के टेंशन में छा? कोन हमरा हमरा कहना बेटी, तोरा सासुर के लोक तोरा कोनो बात कहयो? ए गाम वाले, ए झूठे फूसे के अपनो टेंशन लै छी आ ओकरो टेंशन दै छी। तोरा हजार बाजी कह दियो तू ओकरा ओहि घर में कोनो चीज के दुख तकलीफ ना है तऽ कैला पूछै छी ओकरा से? केना बजै छ बिजली बाबू? आँय, फेर पी कऽ अयला? मतार के ममता केहन होइ छै से तू नहि बुझै छ। आँय, गप सप करै छी तऽ तोरा सीधे मिर्गी उठऽ लगै छौ। अतः आ बेटी, तू तू एने आ। गे दैया, हमरा बुझाइया ई बुढ़बा के जलन पर अपना बेटी से हम बतियाइ छी तऽ केना हाथ पकड़ि कऽ लऽ गेलै। कथी भेल बाबू जे कातमे लाबल बोला कऽ? बौआ, हम तोरा एहि दुआरे एहि लेलियो कि तोहर मतारिके बहुते तबियत खराब हो, तोरा ससुरामे कुछ कोनो चीजके दिक्कतो होइत होतौ ने तऽ मतारिके नहि कहिन बेटी। ओ बाबू, हमरा ससुरामे कोनो चीजके दिक्कते नहि है तऽ मायके हम कथी कहबै? हम नहि बुझै छियै माय हमर कते फिकर करे है, कते चिंता करे है। छोट छोट बातके हमरा लऽ कऽ चिंता भऽ जाइ है ओकरा, आ टेंशन दैवला बात हम कहियो करबे नहि करबै। रहि गेलै बात सोनाके नहि बेटी, तऽ हम छोड़ाके कहियो तोरा दऽ देबो, तोरा कोनो चीजके हम दिक्कत नहि होइ देबो बेटी। नहि, हम अपन मोनके बात हम अपना बाप महतारीके नहि कहि सकै छियै। ओहिना तो हमर बाप महतारीके लऽ कऽ एते टेंशनमे हेतै, चिन्तामे है, आ ई बात जे कहबै सोनावला बात हमरा दऽ दए तऽ की सोचतै, ओकरा दिलपर की बीततै? नहि बिजली, मोनेमे ई बात दाबि ले। कथी भेलो बेटी, कह न कथी सोचऽ लगले? कहाँ कुछो सोचै छै बाबू, आ हम कहाँ तोरासँ सोना मांगै छियै? हम मायके इलाज करैके लागी सोना देलियै नहि, आ सोनाके कोइ बाते नहि है बीचमे। ते बेटी चल ले, चल चल। कथी लागी तोरा लऽ गेल छल ओना कऽ कहता? आँय गे माय, ओहने ते तोरा जिसकावत दुआरे लऽ के गेल छलै, एहन कोनो बाते नहि है के। उहे तोरा डॉक्टर कोन कोन दवाई खाय के लागी कहने हो, कते खर्चा भेलै से बाबू समझाबै छलै। हाँ, तोरा ई अकेले में लऽ जाके समझाबे, हमरा तऽ कोनो ने कोनो बात छुपबै छै दुनू बाबू। देखै छी, देखै छी एकरा एहि बात पर लागी हम पिता जाइत रहै छी। बाबू इहे बात कहै छलै जे तो हठो घड़ी तोरे बारे में माता सोचैत बात करे छलियो ना, तऽ बीचे में से उठा के लगलै, देखै छी तोर माता करे हो केना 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 करे काम। गई दीदी, बैठ के तू मोबाइल चलबै छै, कनी घास कऽ दे ना, हाथ दुखा गेल। गे हमरा नहि होतो घास काल्हि, हमरा हाथमे फोका भऽ जाइत। हाँ तऽ तोरा हाथ में फोका भऽ जेतौ, हमरा हाथ में होबे न करते। जब काम धंधा में नहीं सकै छी तो भौजी के कैला बिलगा देने छी, आनि ले न। गे ओकरा लाबऽ के बात नहीं कर, जाले उ सोना लऽ के नहीं एतै ताले एहि घर में ओकरा टपनाइ मुश्किल कऽ देबै। तो मतलब कहियो ना आनबी भौजी के? नहीं गे, कहियो नहीं आनबै। जेहने सोना देलकै बाप मतार के तेहने बापे ओइया रहतै। त गई दीदी, एगो सोना के लागी तू रिश्ता तोड़ लेबही गाय? गे धन के लागी बाप बेटा के नहीं चिन्है है, आ उ के उ तो हमरा भाई के बहू है, हमर भौजाई। कथी के रिश्ता या नाता? हाँ जी, ई ठीक नहीं कर छी दीदी। जब रिश्तेदार रहे है ना तो समस्या बुझऽ पड़े। ए कोनो रिश्तेदार फिश्तेदार हम नहीं बुझै छी। कही ना ई मौगी बगैर हमरा मन नहीं लगै है काम धंधा करऽ में। नीक बात जे तोरा कहै छै ने दीदी, तू एनी टाइम हमरा डांटते रहै छी, बुझली ने? डांटबौ नहीं कथी, तू हमर दीदी छी, आइ तोहर बात मानियौ। चुपचाप से घास काट, ताले हम जाइ छी ओनी लहरी दिशा बकरी उकरी खा जेतै। अबै तू देख कऽ। काम चोर आदमी नहीं तन काम कर द्वार कहानी खेत में बकरी है। रे रंजीत, एगो बात कहियो तोरा? अरे कहिया से हमरा से परमिशन लिए लगली? कोन गप कर के हो आ केहन गप हो कह ना। बात ई है रंजीत कि अपना सब ताश खेल लीगा, तू जे ढौआ हार लीगा, कनी पैसा हम जीत लिए कनी छौड़ा जीतलकै गा। हमर जे जीतल पैसा हो ना से हम तोरा रिटर्न कऽ दै छियौ। लेकिन लेकिन कथी सार हीरो बनै छी? काल्हि भने ताना मारऽ लागिन तो हमरा ढौआ दै छी वापस। रे भाई से ताना कथी ला मारबो? हमरा ताना मारा करे तो तोरा ढौआ रिटर्न कर दियौ। बात ई है जे तू अपना कनिया के साथ गलत कर रहल छी, कहाने मारि पीट के पठा देलही गा। आँय जानवर जाके तोरा एकरा मारे पीटे के चाहिए? रे सार ढौआ हारलिए तै सब बेसी दुख लागि रहल तोरा बात से, से बुझ रखे। हम अभी कहै छी तोरा दुख लगे हौ, काल्हि भने तू बड़ पछतेबे। अभी तो समय हो, सही रास्ता पर चलि आ। कोन रास्ता सही रास्ता देखबै छी रे? आँय हमरा घरवाली के पक्ष तू लेबही? तू लेबही रे सार, बेसी बजबही? रे हटि के बात कर न, तू झगड़ा केला करऽ लगै छी हमरा जने। तू गलत करबी अपना घरवाली के साथ तोरा कोई नहीं कुछो कहतौ, एने छोड़ देतौ। देख मौगी जी का हमरा लगिन फदका नहीं कर, हमरा सिखा नहीं, ज्ञानी नहीं बनते, बुझली? हम सब अपने बुझै छी। मारि पीट के बोह के बिलगा देने छै, जे ऐस कर छै, जुआ में ढोआ हारे छै, बड़ नीक लगे हो। तो तोरा अलुआ लागिन फटे हो सार, मारे छी अपना बहू के, जो ना बियाह के तू मारिए। नहीं बियाह नहीं राख के छल त कथी ला सुथनी ला बियाह केली, नहीं करती बियाह ना। रे रे ज्ञानी बाबा सार, तू जो त तू जो तोरा जे रे ओना धक्का नहीं दै छै, कहि देलियो रंजीत ठीक नहीं है तू। जो ना सार, तोरा जे रे जाइ छी त तू हमरा सीधे ज्ञान सिखबऽ लगै छै। हम पछाड़ी साहब जो तोरा जेना हमरा शौखो नहीं लागल कतौ जाय आबऽ के, बुझली? जो ना। आइ के बाद कहियो नहीं भेटबो। ए जो ना सार, जेना ई खिबिया हमरा सार, हमरा बहू के पक्ष ले गेल ले जो सार। आब जाइ छी हम आराम से ज्ञान सिखबै है। माय हाँ गे बौआ, आ हाथ पकड़ लियो। कते ऊँच के ई धऽ देने है मार, गिर पड़बे। खसुआ के मार। अस्थिर से चल माय। ये बेटी एगो बात कहियौ। कोन बात गे माय? जहिया से अइले ग तहिया से कहियो नहीं हम देखै छियै मेहमानवा के फोन करैत, दुनू गोरा में झगड़ा लड़ाई भेल बेटी गे। गे my बाबू नहीं सहिए बात कहे है, तू एक दिन हमरे टेंशन लऽ कऽ मरि जेबही। मेहमान बुझै छी काम करऽ वाला आदमी है तऽ काम धंधा करऽ ला जाय है कि हमरा से हठो गरी फोने में बतियाइत रहते। तू सब सुति रहै छी तऽ राति कऽ फोन करै है। अच्छा अच्छा से बात है। है एगो बात यारो गे बेटी, पहले पहले जे लोक ससुरा से नहिरा जाइ है तऽ सने सवारी लऽ कऽ अबै है आ घरवाला के साथे लऽ कऽ अबै है। मेहमानमा कैला नहीं अयलौ तोरा जे रे? मेहमान आबै छलै ग बुझलिही, ओकरे दियाद महक जे भाई है ने ओकरा एक्सीडेंट भऽ गेलै तऽ ओ हॉस्पिटल लऽ कऽ भागि गेलै। आब तऽ कथी कहतै से कहता। आ बात रहि गेलै सनेस बारीके, तऽ मेहमान 5000 रुपया हमरा देने रहो। ट्रेन से उतरऽ लगलियै ने, कोढ़िबा कोनो से ने कोनो से चोरबा एला, हाथे से बैग छीन कऽ भागि गेलै। अच्छा अच्छा से बात है गे बेटी गे, हम सने सवारी के हम नहीं छी भूखल, ओ टोला पड़ोसा में बजैत रहै है नहीं, ताहि दुआरे कहलियो तू चलि एला ने बेटी, हमरा सबसे बड़का वएह सनेसा। चल ले चल, आ झूठे फूसे के चिंता नहीं करती। कथी भौजी का ने बैठा बड़ी तैयार भऽ के जाइ छह। जक्कै झापट मारबो ने मुंह घुमा देबो पश्चिम दिशा। हैं भाभी भाभी रटने छै, ओकर ख्याल मन से नहीं गेल हौ। हो भैया, एक चोटी एते कठोर नहीं बन। भौजी केहनो छ नहीं तो तोहर जीवन साथी ह। कथी करी ओकरा हम? धो धो के चटिए संपत्ति लुटाब दी ओकरा हम। हैं हो भैया, आइ न काल्हि तो ओकर बाप तोरा सामान आनि के दइए देता, महज भौजी के तू जे दुख दै छ उ त कहियो नहीं बिसरत। हमहूँ जिदाह नंबर 1 छियै। जा तक ओकर बाप हमरा सोना नहीं देतै ता तक ओकरा हम अपनाबऽ वाला में से नहीं छियै। आ तू दाई बनऽ के कोशिश नहीं करिहे, लेक्चर नहीं दे हमरा, तोरा से कई गुना दिमाग हमरा बेसी है। जो घर जा। अभी हमरा सीखब। बिजली गे बेटी। हाँ माय। गैया तो या ना, या ना गे बेटी। कथी भेलो माय? बैठ ना, कथी कहै छियौ? कहलियौ गो। हाँ चाय बना दियौ। नहीं गे, नहीं पीबे चाय, नहीं कोनो ई डॉक्टर बा पिय लागे बेटी। तो कथी भेलो? इनरजीत बौआ। हाँ हम के है गे बेटी? ई ओतै कहे के हमरा ससुरा के देवर लागते। बौआ अचानक यही लागो, कोनो बात विचार है की? बात है कि बहुते बड़का बात है ये भौजी। अहाँ अपना माय बाबू लग कते दिना रहबे? अते रह के अहाँ के जीवन गुजारा भ जायत। केहन बात बाजै छियै बौआ? आँय, ई हमर नहिरा है, ई जे हमर बाप महतारी रहे, एहि जाबि कऽ हम नहि रहबै तऽ कतऽ जाकऽ रहबै? तू चुप, तू चुप बौआ। बात कथी हमरा फरिछा कऽ कह। कुछो नहि है गे माय। तू चुप ले के नहीं, हमरा गड़बड़ पड़ी देश लगी छल। हे बौआ कहता कोन बात है? ये चाची बात ई है कि अहाँ सबके सोना चांदी दऽ देने है ना, ताहि दुआरे एकरा मारि पीट के घर से निकालि देने है आ सब प्राणी रंग रंग के दशा करे छलै ग। आ एहि जाबि के भौजी रहे है आ झूठे के बात छुपेने हब। कहि देली बौआ मुंह सम्हारि के बाजू, हमरा सबके खुशी में ना आगि लगावे के कोशिश नहीं करू। देखियो भौजी। जाओ अहाँ जैसे हम ही देखबै, जाओ। ये बौआ, ये बौआ रुको ना, रुको ना गे, तू कैला ओकरा भगा देली? आय बिजली बा, हमरा पहिनी तेसा शौक लगै छल कि कुछ ने कुछ गड़बड़ाय। ये बुढ़बा हमरा बेटी के फंसा देने। कथी बात है हमरा खोल के कह। ये मैं पहले तू मन अस्थिर कर ना, तू भी मेरे आदमी छे, मन अस्थिर कर। हमर बात पे विश्वास नहीं हो तोरा माय। वो एक नंबर का गज पिया भंग पिया है के, ओकरा बात पे तू विश्वास करबी, हमरा बात पे विश्वास नहीं करबी? नहीं, ना गंज पिया भंग पिया ओइ गांव सब ओइ गांव नहीं जाय, ओइ कह कर हमरा सब तो कथी छुपबै छै से कह। साथ साथ तोरा माता के क्रिया भेल कह क्रिया। नहीं हम तोर क्रिया नहीं खा सकै छियो माय, बुझली? तोरा जे कुछो भ जेतौ त हम कतऽ भ के रहबै से कहता। क्रिया हमर नहीं खेबै, एहि के मतलब उ बौआ सही कहै छलै। ओ बाबू तू ये मटर के समझाबो न, बाते बुझे के कोशिश नहीं करे। तू त हमरा ससुरा गेल छल न बाबू, तोरा एहन कोनो बात बुझेला त कहता। है सही बात तो बिजली कह हब, एकरा ससुरा जे गेलिए त एकर नानी सब बद मानदान करे, एकर घरो वाला मानदान करे, त अहाँ कैला उड़ित रहे छी से कहू त? घर आबि के कहते त नहीं बचियैते। गे my, मेहमान जोरे ना ओइ छोरा के झगड़ा भेल है तै लऽ के बुझाइ दुश्मनी निकालै एलो एहि ज, न त कोई एते कहला से कत अपन काम धंधा छोड़ के। तेहन बात है त कही काल्हि घुमा मेहमान के आबऽ लागिन यौ। अच्छा ठीक है, हम ओकरा से बात करै छी तब तोरा कहै छु कहिया अइतै, बुझलही? अभी चिंता नहीं कर my, हम गोर लागि के कहै छियौ। कहिया नहीं, काल्हि कहिया आबऽ। त फोन करबे, बात करबे, विचार करबे तब न my गे। ई बड़ हड़बड़ाइत रहे गे बेटी, हम चौक पर से अबै छी कनी। होते बाबू तू चल त my. चल तू पहले सबसे पहले बीपी के गोटी खो। चल चल ओइ पानी में। नहीं आब हमरा से नहीं सम्हरते, हम कते दिना झूठ फूस बोल के बाप महतारी के बेवकूफ बना सकै छियै। कुछो न कुछो करऽ पड़तै। मायके जे सच पता चलि जेतै तऽ माय अपना आपके नहि सम्हार सकतै, मायके जानो जा सकै। एहिजसँ हमरा जाय पड़तै, एहिठिना रहनाइ ठीक वाला बात नहीं है। भगवान बहुत बहुत धन्यवाद, तुम हमरा बचा लेलहो आइ। रे रुक त रे। ई पीठी पर बोरा में कथी लदने छी आ कतऽ जाइ छी एना डेग बारि बारि के? दीदी, एहिमे गहूम हो, गहूम। हम कहले हमर दीदी जते हैरान हुआ, एहिसँ बढ़िया हम ही पिसा आबै छियै। इला छोड़ ना। कहीं ना गांजा के अल्लम जोतने हब त जाइ छियै बेचऽ लागी। जब तू बुझै छी कि गांजा के नशा लागल है हमरा, तऽ कैला रोकै छी? रे तोहर घरवाली घर में से गहना गुड़िया दे एलौ बाप मतार के, आ तोरा घर में से अनाज बेच दियौ, राशन पानी बेच दियौ। एतबी लत लागल होकर नशा के, त कमा के नशा करबे त नहीं होतौ। दीदी, एहन समय में हमरा दिमाग खराब नहीं कर, हमरा पीत चढ़े पीत। नीला ई नहीं ल जाय देबो, ई छोड़। कथी कमा के लबै छी घर में से ल जाय दियौ? लो जो ल जो जो, अइहे खाय ला देबो बना के घर में, कथी खाय छे से। गै चमेली। हाँ दीदी। तखनी से तू कपड़े खींचै छे आ घर में कोन कोन घटना घटे है से मालूम हौ? तो कुछ नहीं मालूम, कते होलो गे दीदी? गै ई गज पीबा भंग पीबा नहीं हौ रंजितबा, तेकरा छलैया गांजा के अलम लागल आ घर में से आधा बोरा गहूम ल के भागि गेलैया। जे कलको ना से नीक कलको, तू ही तो भैया के बड़ पछ लके उठै छली। गे हम की जाने गेलियै जे घर में से अनाजो ई चोरी करे ही धीरे धीरे, आ हम तऽ मूसा के नाव लगबै छलियै जे मूसा ढोकऽ लऽ जाइ ही। दीदी एगो गप कहियो, भौजी जे भैया के हाथ में सोना नहीं देलकौ से नीक कलको, कैला कि भैया के जे सोना दितौ तऽ बेच के पी लितौ, बुझली नै? गे चुप पर बुधिया कहाँ के, कथी नीक केलकै गे? आँय गहूम के बोरा बेच लेलकै तऽ कथी? ओ गहूम के बोरा सब ओते घर में धैल तऽ कथी हमर रिश्तेदार के बाँटै आँय? ओकरा सोना देबऽ के मन छलैया तऽ हमरा दितै, लू दीदी सैंत कऽ धऽ दू कि दऽ एलै बाप मतारि कऽ। आइ न काल्हि तऽ ओकर बाप मतारि देबे करतौ ने, आ बचा के तऽ राखि देनी हो ने। गे चुप, बेसी हमरा जरे तू गप नहीं छाप आ जल्दी से कपड़ा खींच ले आ जो अंगना में बैठिए, नहीं तो उ चोरबा फेर कुछो चोरा के घर में से ल जेतौ। आ तू कतऽ जाइ छी? गे हम अबै छी, कोनो कामे से जाइ छी, नहीं अंगने में रहिए जो।